अरे बाप रे बाप, कतऽ रहै छियै ये? बाप, एतऽ बैठबै। घरेमे चलबै? हँ। बुढ़बा कतऽ गेल? बुढ़बा के आइ एतऽ मारलियै ने। हँ। बुढ़बा तऽ भरि दिन अंगना नहि अयतै। ओहो। आ हमर सैं चलि गेलै हन। हँ, आ दियोर, दियोर छल से? पंजाब। इहो चलि गेलै? दियोरो पढ़ै लए गेलै हन। अच्छा। कोइ नहि छै एतऽ। साउस तऽ टीम बिगड़ कऽ पहिले चलि गेलै हमरा से आबै से पहिले। हँ। तऽ भोज भातमे कहाँ हमरा फोन केली? तब हमरा बियाहो नहि भेल रहै। साउसके मरला पर हमर बियाह भेलै। अब बुढ़बा मनसा मरतै तऽ चल। अरे बाप रे बाप, आब पता चलि गेल हमरा कि किया ई एना करै छल ग। रे बाप रे, या कनिया कतऽ गेलियै? या बाहर निकलू तऽ कनि। अरे बाप रे बाप, ये साला रे, अरे बाप रे, आ कनि तू बाहर देखियौ एकरा कत्तू। ये साला, तू घर में कनिया संगे की करै छलही रे? फोन केने छल हमरा, बजबै बोले फोन छल। करबै तऽ तू मारबी रे, तोरा तऽ लगतौ हमरा तऽ मार। फोन करके बोलेलका गा कि इधर आओ अहाँ। तऽ फोन करतै तऽ तू घर नहीं अभी रे? आय। हौ। कहि देलियनि हन। तू इएह सब करै छ बेटा गेला के बाद? आय, इएह तोरा बाप में सिखेले हँ संस्कार से? बताब तऽ हमरा। माय बाप के अगर तुम नाम लेबा तो लोल बाप पकड़ रे के उतार बाप। देबो तोरा हम। अरे बाप समझ रे। गेलऽ? बाप रे बाप, अरे बाप रे, अरे बाप रे बाप। भाग न रे, भाग। बाप रे बाप रे, बाप रे बाप रे बाप। अगर ई जिंदा रहलै अरे बाप रे। हमर से आइते। अरे बाप रे रे, बच्चा ना रे। बढ़िया छै एकरा जो। अरे बाप रे।